करू। बंधुगण नमस्कार, प्रणाम, आदाब। हम छी डॉक्टर विभाष चंद्र मिश्र। आइ मिथिला कल्चरल सोसाइटी यूके के प्रतिनिधि भऽ कऽ अपना सभक समक्ष एकटा विशेष घोषणा लऽ कऽ प्रस्तुत भेल छी। कोनो मैथिलेतर व्यक्तिसँ अगर ई प्रश्न पूछल जाय जे मिथिलाके सबसँ प्रसिद्ध वस्तु की, तऽ प्रायः उत्तर भेटत मिथिला पेंटिंग। किन्तु यैह प्रश्न जँ मिथिलामे रहऽवला कोनो मैथिलसँ पूछल जाय तऽ शायद ई उत्तर नहि भेटत। ओ पान, माछ, मखान किछु कहता मगर मिथिला पेंटिंग नहि कहता। एक्के प्रश्नके उत्तरमे ई अन्तर किए? हमरा समझसँ एकर स्पष्टीकरण अछि ओहि कहावतमे, घर की मुर्गी दाल बराबर। मिथिलावासी मैथिलके लेल मिथिला पेंटिंग कोनो कला नहि छियै। ई एकटा ओ परम्परा छियै जे पीढ़ी दर पीढ़ी घर घरमे चलल आबि रहल छै। ओ आम परम्परा जे केओ व्यक्ति अपन घरक देहरि पर अरिपन दिस घुरि कऽ ताकितो नहि अछि। किन्तु ईश्वर अगर अहाँके जौहरी बनेने छथि तऽ हीरा अहाँके दृष्टिसँ कतऽ तक बचत? बंधुगण, अपना सभक फेसबुक पेज पर बहुत शीघ्र एहने एकटा जौहरी आबि रहल छथि जिनकर मिथिला पेंटिंगके कलाके रूपमे प्रतिष्ठित करऽमे बहुत पैघ योगदान छनि। ओतबे नहि, जे एहि मिथिला पेंटिंगके मिथिला, बिहार आ भारते टा नहि बल्कि विश्व पटल पर स्थापित केने छथिन। हम बात कऽ रहल छी पद्मश्री श्रीमती गोदावरी दत्त के, जे बहुत जल्दी मिथिला कल्चरल सोसाइटी यूके के फेसबुक पेज पर अपना सबसँ अपन अनुभव साझा करती। फेसबुक पर नजर राखब। बादब, बामुलाहिजा, होशियार।